नमस्कार, एखन हम पहुंच चुकल छी फुलपरास थाना क्षेत्र के ब्रह्मपुरा गांव और हमरा संगे एखन सुलेखा जी छथि। बता दी कि हिनकर पति हिनका छोड़ कऽ दोसर विवाह कऽ लेलकन, जे जाहि घरमे हुनका 3 गो बाल बच्चा छनि और ओ एहिठाम गाँव ब्रह्मपुरा नहि आबै छथिन और हिनका सबके ओनाहिते छोड़ि देलकन। बता दी कि सुलेखो जी के 2 गो लड़की छनि, जिनकर एगो के मैरिज भऽ चुकल छनि और एगो एखन हमरा संगे देखबनि जे बच्चा छै और पढ़े लिखे वाली छथिन, 12वीं में छथिन। सबसँ पहिले अहाँ एगो चीज बताउ, कतेक दिन पहिले अहाँके पति विवाह कऽ लेलथि? हुनका भऽ गेलै 16-17 साल। 16-17 साल। कतऽ रहै छथिन ओ? ओ दिल्लीमे रहै छथिन, विजय बिहारमे। विजय बिहारमे। हँ। अच्छा, ओ विवाह कोन जगह केलखिन? ओ बियाह बरौनीके ई शादी छै, मसोमात औरतसँ केने यऽ। मसोमात औरतसँ? ओहि घर में हुनका 3 गो बाल बच्चा? हाँ, ओहि घर में 3 गो छै। लड़का कै गो आ लड़की कै गो? 2 गो लड़की, एगो लड़का। तो जखन विवाह कऽ लेलखिन तो एतऽ आबै नहि छै आब? नहि, नहि आबै छै। लमसम कतेक साल भऽ गेल हेतै जे नहि एला? एबे नहि करै छै लऽ के। ओ हुनका लऽ कऽ नहि आबै छनि नहि। एतऽ? अहाँके कोनो तरहके खर्चा जे अहाँके मेंटेनेंस हेबाक चाही से सब? किछो नहि दैया। किछो नहि दैया? नहि। बड़की लड़की के विवाह केने छलियै तऽ ओ आयल छलथि? हँ, आयल छलथि। कते दिन रहलथि? 5 दिन रहलनि। तऽ ओहि बीचमे अहाँ कोनो तरहके हुनकासँ बात नहि केलियनि? नहि, ओते बात बीच नहि केलियनि। ओ तऽ ओ मकान लऽ कऽ रहि रहल छथिन? हँ, अपन मकान लऽ कऽ, प्लॉट लऽ कऽ रहै। तऽ एखन अहाँ जे एगो हमरा हाथमे एफ I R छै जे अहाँ केस केलियै हन हुनका सब पर, जाहिमे विभिन्न तरहके धारा लागल छै, 448, 441, 330, 325, 354 बी, 379, 504, 506, 34 I P S I P C धारा के अंतर्गत ई मामला अहाँके रजिस्टर्ड भेल हन थाना में। कोन तरह के विवाद छलै जे अहाँ थाना में जाके आवेदन देलियै? सब हमरा मारे पीटे लए आयल, काटे खोटे लए आयल। के सब मारे पीटे लए आयल? हमर भैंसुर छलै, हमर दियादनी छलै और मिस्त्री के रखने छलै, सेहो तकरो मिलेने छलै। अहाँ संगे अभद्र व्यवहार केलक? हँ। छेड़छाड़ हँ। के करे के प्रयास केलक? प्रयास केने छलै। तऽ एहि के लऽ कऽ अहाँ थाना में आवेदन देलियै। पुलिस आ की कोनो चीज कहैया? से मारल हमरा अंगुरियो कटल। पुलिस पुलिस की कहैया? कहलकै उस पर शासन करेंगे। शासन करेंगे? हाँ। कब तक से नहि कहलक? नहीं, उस पर शासन करेंगे सर। तऽ अहाँ चाहै छियै कानूनी कार्रवाई होय हुनका सबके ऊपर जे तर एहन तरह के घटना के ले तिनका हाँ पर? हाँ। मतलब सुनलियै ई सुलेखा देवी जी छलथि। अहाँके की नाम भेलै बौआ? निभा कुमारी। निभा जी, अहाँ कोन क्लास में पढ़ै छियै? 12वीं इंटर। 12वीं में। अहाँ अपना पप्पा के देखलियै कहियो एतऽ आबैत? नहि। कहियो नहि देखलियै? जहिया से अहाँके ज्ञान या अहाँके पप्पा एतऽ नहि एलथि? नहि। अहाँ सबके जमीन जथा मतलब ई घर भेटल या घर में अहाँ रहै छियै? हाँ। एगो रूम भेटल या अहाँ सबके? हाँ। और खेत पथार सब जे छै? खेत छै। खेती सब जे छै ओहो में अहाँके हिस्सा यऽ? हाँ छै ने। तऽ हिस्सा अहाँके भेटल यऽ? हाँ। हिस्सा नहि भेटल छै, हम जबरदस्ती हाँ। ओ करि रहल छी। जबरदस्ती अहाँ करै छियै। अहाँ किछु दिन पहिले एगो और कागज देखलहुँ जाहिमे अहाँ 144 लगेने हाँ, हम छलियै। 44 लगेने छियै, 44 लगेने छलियै घर पर, ओहिसँ नहि मानलकै, नहि बात विचार किछो नहि केलक, अपन जबरदस्ती घर बान्हि रहल छै। ध्यान देबै ने, ओ घर बनबै छथिन ओहि जमीन हाँ, पर। हाँ। तऽ अहाँ रोकैके प्रयास केलियै तऽ सी ओ साहब की कहलथि, एस डी ओ साहब? रोकने छलखिन, हुनका फैसला सुनेलखिन, मगर फैसला पर नहि उतरलखिन, जबरदस्तिए बनि रहल छै। तऽ अहाँके पति जे एतेक दिनसँ अहाँ संगे नहि आबै छथि, 2 गो लड़किए अहाँके यऽ, अहाँके आब सहारा नहि, ई लड़कीके विवाह कऽ देबै सासुर चलि जेतै, अहाँके लड़का नहि यऽ, केओ अहाँके मदद करैवला नहि, अहाँ अपना पति पर केस किया नहि केलियै? केस केने छलियै, मगर हमरासँ धोखासँ उठा लेलक। फेर हम ओहिपर एफ I R करै लए चाहै छी, हम अपना पतिके सजा दै लए चाहै छी। अच्छा एगो चीज बताउ, केना ओ अहाँके छोड़ि कऽ चलि गेलै? पति पत्नी के संबंध जे होइ छै बहुत ही मतलब कहू तऽ एक तरह के मानवीय संबंध होइ छै, दुनू एक दोसर के अलग नहि रहि सकै छै, लेकिन की कारण भेलै जे ओ एतऽसँ चलि गेलखिन छोड़ि कऽ? ओ लोकक बुद्धिमे छलै, लोक लए कऽ छलै, ओहिके लोकक बुद्धिमे छलै, ओहि लए हमरा दुःख देलक, ओहि लए कऽ छोड़ि कऽ हमरा चलि गेल। बजलहुँ तऽ अच्छा, बीचमे एनाहितो भेल छलै जे अहाँके दुनू प्राणीमे झगड़ा भेल हैत, अहाँ छोड़ि कऽ नैहर चलि गेलियै? नहि, 4 नहि। साल 5 साल? नहि नहि, एलियै? हम नैहर, हम ओतहि रहै छियै। एतै सब दिन? हँ। रहलियै? जब केस लड़लै तब हम नैहरमे छलियै। केस चलि रहल छलै तब हम नैहरमे छलियै, आ केसके सलट भेलै तब हम ओतऽ एलियै। उएह खुद आनलखिन। तऽ आब मानि लिअ जे अहाँके जमीन जथा छै, ओहिमे अहाँके आधा के हिस्सेदारी हँ, छै? आधाके। हम बियाही छियै, हमरा आधा चाही सब चीज। मानि लिअ जे अहाँके ओ ओहि घरमे केलखिन, ओ अहाँके सौतीन भेलै एक तरह से, जे मिथिलामे कहल जाइ छै। ओ सौतीन यदि एहिठाम चलि आबै छै तऽ अहाँ हुनका एहि घरमे रहऽ देबै? हमरा दिल्लीके देतै तऽ हम ओतऽ रहऽ देबै। ओतुका नहि देतै, ओतुका हम किछु नहि देबै। ओतऽ अहाँके नहि देत अधिकार तऽ एतऽ अहाँ नहि नहि देबै? देबै। देखै छियै बंधुवर, जे ई स्पष्ट कहि रहल छथिन, हिनका मोनमे कोनो भी तरहके लाइ लपट नहि छनि, आ कहि रहल छथिन यदि हिनकर जे अधिकार छनि, इहो हुनकर विवाही पत्नी छथिन, पहिल पत्नी छथिन, यदि हिनका ओ दिल्लीमे हिस्सा दै छनि तऽ ओ पत्नी जे हिनकर जे कहू एक तरहके सौतीन छै, ओ एहिठाम आबि कऽ रहतै तऽ एहि घरमे ई रहऽ देथिन। बहुत ही विकट समस्या छै मिथिलामे। देखबै, ई मिथिलाञ्चल पहिले जते शान्त एरियामे ई मधुबनी जिला जगह गिनल जाइ छलै, ओतबी आब अशान्त भऽ गेलै हन। एहिठुमका एगो गाना एखन ट्रेंडिंगमे चलैत रहै छै, मुम्बईमे रख खरीदले बा मकनिया, रखले बा दू दू गो नचनिया। ई ट्रेंडिंग भऽ गेलै हन आब जे हरेक आदमी कनियो घरमे किछु झगड़ा झंझट भेल कि तुरंत दोसर विवाह कऽ लेलथि, आओर हिन्दू एक्ट के जे छै, हिन्दू रीति रिवाज के जे छै ताक पर राखि देलथि, आओर कतौ ने कतौ महिला के संगे प्रताड़ित केलथि। देख सकै छियै, एखन हमरा संगे ई बच्ची छथि जे मात्र 12th मे छथि, आओर ई सुलेखा जी छथि जे न्याय के गुहार लगा रहल छथिन। लेकिन एतेक जबरदस्त एफ I R लिखला के बावजूदो फुलपरास थाना जे छै, एहिमे 376 सनक मामला नहि लगेलकै, आओर कतौ ने कतौ केसके कमजोर करैके प्रयास रचलकै। तऽ अपने जते गोटे जानकी न्यूज देख रहल छी, सब आदमीके कहब, जल्दी जल्दी एहि वीडियोके वायरल करू, शेयर करू फेसबुक पर, यूट्यूब पर, और हमर चैनल जानकी न्यूज के जल्दी जल्दी इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब पर सब्सक्राइब कऽ दियौ, फॉलो कऽ दियौ, ताकि एतेक जल्दी से ई वीडियो वायरल होय जे सुलेखा जी के हिनकर उचित अधिकार भेटे। हिनकर जे हिनकर पति के संपत्ति छै, जे पुश्तैनी संपत्ति छै, ओहिमे हिनका आधा के हिस्सेदारी भेटन, और एहि बच्ची के विवाह दान कऽ कऽ इहो अपना आपके फ्री हेथिन और अपन जीवन बसर के लेल। बता दी अपने सब गोटे के जे ई आशा कार्यकर्ता छथिन, और नीतीश कुमार जी एखन आशा के बहुत महत्व दऽ रहल छथिन। हुनकर अभियान छनि नीतीश जी के जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। ओही के तहत आशा के बहाली भेलै, ओही के तहत जीविका दीदी के देखबै बहाली भेलै। लेकिन नीतीश जी बहाली केला के बाद ओहि आशा कार्यकर्ता संगे की अन्याय होइ छै, ओहि जीविका दीदी संगे की अन्याय होइ छै, से नहि देखै छथिन। तऽ हम मांग करबनि नीतीश कुमार जीसँ जे सुलेखा जी के न्याय दियबथिन, और हिनकर जे उचित मुआवजा होय, हिनकर जीवन बसर केना चले, ओहिके लऽ कऽ पूर्ण सहयोग करू। अच्छा, एगो चीज कहू, यदि कोनो तरहके मदद एम्हरसँ पुलिस प्रशासनसँ नहि भेटैया तऽ नीतीश कुमार जे अहाँ सबके पावर देलक, जे महिलाके अधिकारके बात करै छै, ओहि नीतीश कुमार लग अहाँ जेबै? हँ, जेबै हम। नीतीश कुमार से हँ, जेबै। शिकायत करबै? हँ, करबै। की कहबै नीतीश कुमार के? हमरा न्याय चाहिए। न्याय चाही? अहाँके पति के सजा मिलबाक हँ, चाही? हमरा पति के सजा पे भेटबाक चाही। आब सुनि लेलियै, सुलेखा जी स्पष्ट कहै छथिन, ई न्याय के गुहार लगबै के लेल यदि फुलपरास थाना मधुबनी एसएसपी नहि सुनै छथिन तऽ ई एसपी ओहिठाम सीएम कार्यालय में जाकऽ, जनता दरबार में जाकऽ न्याय के गुहार लगेथिन, आ अपन आधा के जे हक छनि, मालिकाना हक, ओहिके लेल न्याय गुहार लगा कऽ ओ आधा लेथिन। तऽ जल्दी जल्दी एहि वीडियो के सब गोटे शेयर कऽ दियौ। बहुत बहुत धन्यवाद।